सिगरेट पिए छी, हम जाइ छी कहि देला घरे काका के। काका कथी कभी चोरा के पिए, चल हम चलबे करै छी। कथी कहते देखे छी बुढ़वा सब बनाते झूठे के बात रह। काका हो काका, अनिल अनिल तो बाड़ी में सिगरेट पिए हा। है बाड़ी में सिगरेट पिए है? हाँ। चल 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 चल। कत चला? हैं? हम सुनले कि तू बीड़ी पिए छली गा। नहीं नहीं, तू बीड़ी तो तू पिए छा। तो तू सिगरेट पिए छले हमरा कह लगे बचवा। हां तो बीड़ी पिए छले सिगरेट फायदा है कि वह तो तू हर कहानी देख बात सुन के। अरे तू सिगरेट पिए छी, तोरा सबके उम्र सिगरेट पिए के हां? सिगरेट पिए के उम्र है, सिगरेट में फायदा है। फायदा है? हां। हम आइ अते वर्ष भ गेले से हम बुझबे नहीं के लिए, हमरा से छोट भग तू बुझ गेली। आइ काल धिया पुता बप जेठ हो जाए है। तुझे बुझा, लेकिन सिगरेट में फायदा है। तो कहो ना कह, आइ काल तो धिया पुता बप जेठ होबे होए कह। बीड़ी में नो फायदा। हां बीड़ी में नो फायदा, सिगरेट में दूटा फायदा। ये टीबी होता है चाहे कैंसर, टीबी होता है चाहे कैंसर, टीबी में कोनो फायदा नहीं, कैंसर में फिर दो फायदा। हां मरवा चाहे सरवा, सरवा तो नो फायदा। हां मरवा तो दो फायदा। जार तो चाहे गार तो, जार तो चाहे गार तो, गार तो नो फायदा। हां गार तो नो फायदा, आ जार तो दो फायदा। राख बनबो या खाक, राख बनबो या खाक, खाक बनबो तो कोनो फायदा नहीं, नो फायदा। ये राख बनबो सरफ बनतो या साबुन। हां सरफ बनतो या साबुन, सरफ बनतो तो कोनो फायदा नहीं, साबुन बनतो तो दो फायदा। लड़का न होतो या लड़की, लड़का न होतो तो या लड़की। हाँ हाँ लड़का न होतो तो कोनो फायदा नहीं, लड़की न होतो तो दो फायदा। हाँ बेटा जन्मतो या बेटी। हाँ बेटी जन्मतो तो नो फायदा, बेटा जन्मतो तो फिर रिपीट सिगरेट पीतो, फिर सिगरेट पीता है। ये तब बीड़ी के फेंका दे, ला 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 हम एक हुक मार दू। तब 5 रुपया में दूटा दे है, जैसे 5 रुपया में एगो देबो नहीं करे है क्या। आए तब आइ से हम इहे पीबे तब पिए छी। हां आप जरे जरे दुनु के कंपनी दे होते ने। हां चल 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 चल।